हमरा तऽ उम्मीदे नहि छल जे हमरा अहाँसँ धियापुता हेतै, लेकिन भगवानके लाख लाख शुक्र जे दुनू आदमीके टाकामे टाका सेट भेलैया बच्चा। भरोसा भऽ गेल ने? हाँ, आब भरोसा भऽ गेल। तऽ देखियौ, अहाँ छी 2.5 फीटके, तऽ बच्चो हेतै दुबरे पातर ने। पुरबा बहैया मच्छर कटैया। पूरा हमरा कहलकै कि आबै लए, हम तखन से इंतजार करै छियै, कहाँ अबै छै केम्हरो। आदमी सब देखतै तऽ की सोचतै जे देखत एते बड़का पेट लऽ कऽ कतऽ छै ई, कहाँ बौआयल फिरै छै, केम्हरो नजरो नहि आबै छै। इएह लए हमरा गुस्सा कनिया मोन पड़ैया। आबि गेलै। आ गई मैं, आ गई मैं। कथी भेल अहाँके? कनि कनि सटि कऽ। ई की करै छियै? अरे पेटमे तऽ लगैया जेना फुटबॉल खेलैया। आइए। हाँ। बड़ी काल से इंतजार करै छियै। बड़ी देर से खड़ा छलहुँ हम, इंतजार करै छी अभी से थोड़े। हमरा राति भर सुतलहुँ हन, मोनमे एकटा गुनधुन गुनधुन हमरा सवाल जे छै ने, हाँ। हाँ, एम्हरसँ ओम्हर गुड़कैया। कोन सवाल छै? ई छौड़ा छै कि छौड़ी छै से तऽ हम नहि जनै छी, ई हमरे छै ने? तऽ दोसर के करतै? हमर घरवाला परदेश छै से नहि पता यऽ की? बाप रे बाप, हमरा बेटा जमाना कऽ दिअ, बुझलियै? एहि दुआरे जे अपने तऽ छी एतबी टा। आँय, हमरा तऽ उम्मीदे नहि छल जे हमरा अहाँसँ धियापुता हेतै, लेकिन भगवानके लाख लाख शुक्र जे दुनू आदमीके टाकामे टाका सेट भेलैया बच्चा। भरोसा भऽ गेल ने? हाँ, आब भरोसा भऽ गेल। तऽ देखियौ, अहाँ छी 2.5 फीटके, तऽ बच्चो हेतै दुबरे पातर ने। तऽ हमर नाम घंटी लाल हाँ। आ ओकर नाम रखबै संठी लाल। तऽ बढ़िआँ नाम चुनि के अभी से रखने। हाँ, बच्चा जे जनमि जायत, हाँ, तऽ ई नहि ने कहबै कि अहाँके बच्चा नहि अछि, ओकर बच्चा छै। से केना कहबै ग? नहि कहबै, हँ। से हम केना कहबै? हम घरवला के मतलब सामने में तऽ कहबै अहें के छी, आब मतलब बेटा तऽ छै, रहत अहें आ के। जखन जनमतै ने, हाँ। तऽ अहाँ अपन नाम देबै, हम अपन नाम देबै, बुझलियै? इंसान के बच्चा इंसाने ने कहतै। आइये ठीक है, अहाँके घरवला नहि मानदान करैया? घरवला मानदान कर दी के तऽ अभी तक परदेश से आयल न रहतै। 1 साल से बेसी भऽ गेलै गेले से, ओतै छै। कहियो मन होइ छै तऽ फोन करै छै, कहियो बाप रे बाप, तखन तऽ अहाँ हमरा फांसी लगा दिअ। कथी के? यदि ओ पूछतै, हाँ। गै मोगिया, हम 1 सालसँ परदेशमे छियौ, तखन तोरा बच्चा केना भेलौ, तखन की करबी? तऽ ओ हम ना सोचबै? से सोचि हाँ, लेले। तऽ की? आ गई मैं, गई मैं, बाप रे बाप। एहि दुआरे अहाँ जे बजै छियै ने, हाँ, से हमरा हृदयके एकदमसँ पिघला दैया। मोन होइया कि हमेशा अहाँके एना कऽ करेजामे साटि कऽ राखी। आदमी सब देख जेतै, ओना नहि करू ने। आब देखिए कऽ की करतै, बेसी अथी करतै ने। हँ, तऽ बच्चा भइए गेल छै, माँगमे सेनूर दैके बात छै ने, अपन बला सेनूर धऽ देबै। अच्छा, ओ सोचल जेतै ने। अहाँ जे छै ने हमर दिलके धड़कन छै। अहाँ रहै छियै अपना घरमे, हम रहै छी अपना घरमे, आ हमर दिलके धड़कन जे छै ने, हाँ, एकदमसँ अप डाउन होइत रहै छै। तुम दिल की धड़कन हो, रहती हो, रहती हो, तुम दिल की धड़कन में रहती हो, रहती हो, बाहों में लग जाओ, बाहों में लग जाओ, तुम दिल की धड़कन हो, धड़कन हो, धड़कन हो। सुनू ने। हाँ। बच्चा भऽ जायत ने, हाँ, तऽ दुनू आदमी बियाह कऽ लेब। ठीक छै। हमरा आब भरि दिन तऽ जेना तेना काटि लै छी, राति कऽ हमरा एकदम नहि रहल जाइए। तऽ ओनाहिते तऽ हमहूँ रहै छी, लेकिन की करू? चलू ने, केम्हर से कोइ देख जेतै। आब जाइ छी घरे की? फेर काल्हि एबै ने? हँ, काल्हि खन। आ काल्हि एबै अहाँ जे कहने छी से नेने आयब। ठीक छै। आ बच्चा जे जन्मतै हाँ। तऽ ओकरो तैयारी तऽ हमरे ने करऽ पड़तै। हाँ आँय? तऽ ठीक छै तऽ चल चल। ठीक छै। भी कि नहीं करबी से पहले बता। हैं करबी ने कि नहीं करबी से पहले बता कि हमें नहीं चलावे जिंदगी भर। देखली तू रे आँखि देखली। कहिया हम बियाह करबे? बूढ़ भऽ जेबै तब। बूढ़ भए गेली। हाँ, हमर 35 बरस भऽ गेलै, 36वां में प्रवेश भऽ गेलै। बड़ा बतारी आदमी के उमर के तऽ बियाह भेबे ने करै छौड़ा सब। ओ तू बुझै छी, हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै, दू चारि चारि टा भए गेलै। धिया पुता भऽ गेलै। हम देखै छियै, हम नहि देखै छी। हम फुटि के जुआन भऽ गेलै, देखै छी दाढ़ी रे, मोछ एगो दूगो पके लागल। कहिया बियाह करबै? लिखबी, अपना पैर पर खड़ा हेबी, नौकरी चाकरी करबी, तब तब ने बियाह करबो जे बाल बच्चा बोह बेटी के पालन करबी कमा कऽ। हाँ, आब कथी बुढ़ारी में हम पढ़बै? 35 बरस के भऽ गेलै, आब 40 बरस तक हम पढ़ाई करबै आ अपना 20 पैर बरस पर रहतै बियाह शादी के तब बाल बच्चा जन्मेबै। नहि करबो, 2 साल बियाह नहि करबो। हाँ तऽ नहि करबी तऽ घर में हम कोनो काम काज नहि करबो। काम नहि कुछो नहि करबो। करबो, एगो टहल नहि करबो, कोनो चीज नहि करबो। करही बा नहि तऽ बियाह पर बड़ सुरता छै आ कमबै खोटबै बा पढ़ै लिखबै बा नहि सुरता। लोग सब हमरा गाँव घर के दूसई हंसई है, सब कहे सबके भेलो बियाह रे मंगला, तोहर जरल छौ कपार। के छै कहे बला कपार जरल छै? ओकरा देख लेबै हम। पूरा गाँव घर के लोग सब हमरा कहै है, दूसई है, हंसई गाम है। घर के कहै छै बेटा छै हमर, जानते लो। कहिया करबी, कहिया करबी तू ही बता तऽ। कोनो चीज उम्रे पर शोभा दै छै। हम तू नहि तऽ महक जेबै तब बियाह शादी करबी। करबै, समय एतै, उमरो पुगतौ तब करबै, ताबे बियाह हम नहि करबै। हाँ तऽ आरो बूढ़ हमरा भऽ दे। बूढ़ जब भए लाठी पर हम चले लगबै तब बियाह करबै। साफ साफ बता कि शादी करे के मने नहीं हो तोरा सबके। अखनी धरि तोरा कमबै खोटबै के कोनो चीज के लुरि छौ आ बौ करबी तऽ तुरन्ते कह देबो फैशन चाही हमरा, मार्केट घूरा। हाँ, तऽ की भऽ गेलै? कतऽ से की भऽ गेलै? घुमेबै मार्केट, सब कुछ करबै। आ कमाइ छेबे नहि करै। कमाइ छै मेरे, जब बियाह बियाह होतै तऽ कमाइ लगबै ने। हेबे एलो। की बात छै? एले है बौआनी कके कहि- हीरोपनी कहि- कके। ए बाप रे बाप, पगला गेला बाप क्या के तो प्रति बियाह? हीरोपनी करे तब गेला। की? आँय? कहिया तू बियाह करबा हमर? कहिया बियाह करबा? अच्छा, सबटा तोरे कैल धल है, तू ही ने हमरा बियाह करे दै ओ छी। तऽ तकरे झगड़ा छै। हाँ, हमरा के जे कहिया हमर बियाह करबी, पेड़े पर राखल छै कोनो ठिना। कोनो माल जाल के बच्चा हेतै ना, हाँ। तकरा से बियाह करा दियौ। तू कहला ना, तू कहला ना माल जाल के बच्चा से। रे तऽ नीक लड़की भेटतै तखन ने। हमरा नीक लड़की नहीं चाहिए, जेहने भेटतै तेहने से हमरा बियाह शादी हाँ, करा। तऽ जेहने- आब हमरा नहीं रहल जाइ है। रे कते उमरे भेलौ आखिर? 35 बरस भऽ गेल। आब कहिया 40 बरस में बियाह करबै? हैं? 35 साल? हम तऽ 40 बरस में तोरा माय से बियाह हाँ केलियै। तब कथी? आँय? तब कथी? ओहि समय में चलै छलै, लेकिन आब ओहि हम नहीं समय में चलै हम नहीं- छलै। हमरा बियाह करबा कि नहीं करबा से हमरा कह देखै खोलि तऽ कऽ। खेला लगन छै ई। पहिले कतौ काज धंधा करबिही बौआ? हम कतौ काज नहीं करबै, तू बियाह करबह? कमबै ले कि जानबे देखबा नहि तंडा। करै बौ के रे केना खिएबही कथी? जतऽ बौ से के तू खिएबह। आँय? बाप रे बाप। तू खिएबह। देखियौ, एकरा बौ के देखियौ। के सबटा कमायल बात खिएतै? बुझै छियै हम तोरा बारे में सबटा, कि तू दोसर छोरी मोहि के रखने छ, ताहि दुआरे तू हमरा बियाह शादी नहीं करे दै। देखै छी? बाप रे, दोसर देखै छोरी मोहि छी? के रखने। आँय? देखै छी, देखै छी? मार ना, मार ना, हरिया मार। देखै छी? मार ना हमरा। हे, बाप कहि हे, है कोन बाप। छोरी मोगी के रखने छियै रे? जान आँय? से एते मारि बड़का अफसर हमरा पर लगबैया। आँय? हमरा सन साधु संत आदमी हाँ। आइ तक कोनो लड़की के आँखि जब उठा तोही के नहि बेटा देखलहुँ छै ई हँ। बात बोलै छी तऽ लोक की कहत? आँय, की बात कहतै किया? लोक सब? सतबरता हो, सतबरता। आँय? नहि नहि, बेटा के बियाह नहि करबै तऽ कहतै जे बाप दोसर हाँ। छोरी संगे फसल छै, मौगी जहाँ संगे। मुँह में आबै आँय? सएह बजि दै। बुढ़ारी में अपने ऐसे मत सोच रहल छै, अपना सब कुछ कऽ रहल छै, रे। अथी नहि कऽ रहल। जकरा नहि रहै छै से ऐश मौज करै छै। हाँ। हमरा हमरा नहि अछि। आँय? तऽ हमरा किया नहि बियाह शादी कऽ दै छै से तोरा बताउ ने। बियाह शादी अखन नहि करबौ। हँ, कतौ नीक लड़की भेटतै तऽ ठीक है, नहि करबा तऽ हम अपने से कऽ लेबै, कतौ उड़ेर पुड़ेर जेबै, चलि जेबै कतौ। अपने से कऽ लैया, राखि लेबौ घरमे। देखै छ हे छौड़ा तऽ आइ काल्हि दीवाना भए गेल छै, ककरा देखलकै ई एना करै छै? पता नहि। आँय? देखियौ, बात तऽ छौड़ा नीके कहै छै। उमर भए गेल छै। उमर तऽ भऽ गेल छै ने, लेकिन करबै की? कतौ नीक लड़की भेटतै तखन ने ओकरासँ करबै। अरे हड्डी कठी हाड़ बान्ह नीक भेटतै लड़की। नीक हाँ? तब ने कैरेक्टर के करबै। नीक हेबाक चाही, आँय, सुशील हेबाक चाही। अच्छा, जेहन हमर आँय, बेटा चालि छै, चलन नीक हेबाक हाँ, चाही। जहिने अपना खानदान छै, जहिने हमर बेटा छै, ओहिने घर ओहिने लड़की भेटतै तब ने करबै। गाममे लोक हमरा कते इज्जत करैया। तऽ एना सुन ने, हमरा विचारसँ की, हाँ, एक दिन भैयो आरके जाकऽ कह अपना सारके, एकदम खोजि कऽ एकरा खिया देब। कहीं जे बाहरसँ कतहुसँ कऽ कऽ लऽ एलो तऽ हाँ, तऽ नाक कटा जायत। नाक की करतौ, हाथो तर के जे चलि जेतौ आ मुँह पैरो तर। रगड़ाबा धरती में लोग उंगली उठा के नहीं ताकल हेतौ। ठीक छै, चल। हाँ। चल चल। ई छौड़ा एकटा बात जे कहलकै, हूँ, आ कि तू दोसर छौड़ी मौगीके रखने छहक, कहीं एकरा पता तऽ नहि चलि गेलै नहि ने ओहिना झटहा मारने हेतै समय केना केना लोक सब करै जाइ छै आँय आब तऽ लागै छै जेना जुग जमानामे लोक रहबे नहि करतै की यै कतऽ चलल यै किया आँय कथी बड़बड़ाइत जाइ छै कतऽ जेबै बने झाड़मे जाइ छै लोक हँ हँ अहाँ सनक आदमी बन झाड़ नहि जेतै तब के जेतै बन झाड़ की जेबा चाही अरे बन झाड़ जे जैबै तऽ ई बुढ़बाके जे बेटा बेटी अहाँके पेटमे यऽ तऽ तकरा चोरा तोरा नहि छू देत ए खबरदार एना बोलबो नहि करियो बुझला ने ई बन झाड़ निकले छै तऽ बड़ नीक हम निकले छै तऽ बड़ खराब बुढ़बा के अहाँ देखै दुआर- छी, हमरा से ना अहीं दुआरे कहलहुँ से तऽ परदेशमे यऽ आ एक सालसँ हाँ। आँय आइ धिया पुता जे पेटमे भऽ गेल हन आइ काल्हि आइ काल्हि ओ करै बुढ़बे छियै बात छै। आइ बा- चुपे रहू अपने कहै छै, चिकना चोर चिकना बाजल बात जोरसँ तऽ साधु छै आँय, भारती छै हम ताहि दुआरे। साधु ने तऽ की हमरा देखलहुँ हन आँय? नहि देखलहुँ। सौंसे गाँव के लोक जानैया जे बुढ़वा वाला बच्चा यऽ अहाँके पेट में से हाँ हमरा कात कर- बुढ़बे वाला बच्चा छै हाँ। तऽ अहाँ सबके कथी होइया कैला दालि में काला होइया किया ने दालि गलत ये किया ने दालि गलत हमरा सबके ये आँय गाँव के अहाँ रूल बिगाड़बै गाँव के बेटी पुतोह के खराब अपना करबै के नहि आ देखै यहाँ करै छै काल्हि अपना सब घरमे होइया करतै से नहि देखै आ हमरा छै, घर में हमरा कथी होइ छै ये हमरा घर में कथी होइ छै हमरा घर में बेटी चोर पुतोह बोलबे उड़हरि करै छै गेलै जोर कि दोसरा लग चलि गेलै अपना घरमे आँय? नहि देखलक लगै छै तऽ अपना की से केलक लगन ठाठ से छी हाँ चुपचाप चलि जाओ से चुपचाप करै चलि जाउ अहीं दुआरे कहै छी बुझलियै कि नहि हाँ, कथी जे है आब ओ हमरा चलि चलब आ सुधारि लिअ सियाँ के कथी जे है? पता चलत ई हमरा सब कथी भेलै तऽ छोड़ि देत हाँ, तऽ से की भऽ गेलै छोड़ि देतै तऽ हमरा से हाँ। छोड़ि देतै तऽ की भऽ किया गेलै? ओ तऽ किया नहि फूलब हमरा छोड़ि देतै कियाकि तोरे बुढ़ लऽ कऽ रहतै। ऐ हमरा छोड़ि देतै ऐसे तोरे के लऽ कऽ पूछे ले जाइ छी हमर से अपने देखै छियै मने हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा एकदम सब हाँ, हिप्पी वाला ताहि दुआरे से आ अपने- कोठा वाला घर यऽ हाँ, ओएह तऽ हेलो हेलो केने फिरै छै ओ है कथी से हेलो हेलो छै। सिया से करै छियै हेलो हेलो अहाँ संगे नहि आन आदमी बुढ़वा संगे हेलो हेलो करै सब छियै बतियाइ छै हैं? चोर बाजै छै जोर से गल गल से बाजै छै हाँ, तऽ सबूत की लऽ कऽ घूमै छै बुढ़वा हाँ, संगे तऽ हम लऽ कऽ लो- चोच में घूमब। चोच मिलबै छै तैयो तू घूमब जो कैला ना, मिलान हाँ। कैला ना, तोरा कैला देह जरत। हमरा केला दे जा तोरा कैला खूब जा, घूम खूब घूम घूमब नहि। ओहिना लोक तोरा शौक कहता लागत तऽ बेटा जा, बेटी घूमब। हेतै तऽ अनरिया जनमल कहता ओहिना किया? ओहिना बेटा कहता बेटी के बुढ़वा के बाप- जनमल बेटा छै बेटी के बाप नहि छै। हाँ। बेटा बेटी के बाप नहि कोई छै। बात शौक नहीं कोई लागत बात तऽ नहीं अरे जा, जनमल बुढ़वा के छै लेकिन हाँ। बाप तऽ ओकरे ने हाँ, कहते तऽ जुआन की? के के ने तऽ रहतै नहि। हाँ हाँ ले की शादी बियाह के पार्टी दियौ बियाह बाप काल वहाँ नहीं भरत तऽ कथी बियाह के पार्टी दियौ यौ बौआ हाँ भौजी ठीक छै रख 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 बाद में बतियाइ छियौ कथी के पार्टी बटै छियै हमरो आर के देब ने दूर दोस्त यार सब हमरा कहै छै जे कहिया बियाह करबै बियाह के पार्टी साटी दे एक तऽ हमर बाप माय तेहन जे हमर बियाह शादी नहि होइ दै छै 35 बरस उमर भऽ गेलै हमरा से छोट छोट के सबके बियाह शादी भऽ गेलै आ हमरा बियाह करै लए चाहबे नहि करै छै नहि बुढ़िया नहि बुढ़बा दुनू कोनो नहि आब उम्मीद नहि राखू बियाह होइके एहि जन्ममे तब अहाँके बियाह होइयो वाला नहि यऽ है ई की बजै छी अहाँ या जा एहि जन्म में नीक बियाह बात नहि कहत तऽ मर्द लोकके में जन्म नीक लेलियै लगै। तऽ आइ निकालि तऽ बियाह होबे करतै ने हमर बाप अपन बियाह करत कि अहाँके बियाह करत है हैं? की बजै छियै उल्टा पुल्टा बात बजै छी ए। हमर माय छैहे घरमे कोनो हमर माय मरि गेल छै बाप हमर दोसर बियाह करतै ओ बुढ़ारी मे वएह तऽ छै हमरा तऽ बुझाइए जे घोर कलयुग आबि गेलै आब एहि जमानामे आब लोक रहतै कि की हेतै नहि हेतै हमरा तऽ कभी कभी छगुन्ता लगैत रहैए जे जकरा घरमे ई जवान बेटा हट्ठा कट्ठा उल्लूके पट्ठा छै बियाह करै लए तरतरायल फिरै छै से बेटा लए सोचबे नहि करै छै ई जुआन भऽ कऽ अहाँ छौड़ी मौगी लग जेबे नहि करै छियै अहाँके बाप बाप रे बाप मौगी नहि यऽ भुटिया तेकरा संगे ओ बौनी भुटिया है तकरा संगे तो से गाँव घिने आयल यऽ अहाँके पते नहि यऽ तेना बजै छी ई बुढ़वा ओ बौनी से फसल छै फसले नहि अहाँ बाप वाला बात ओकरा पेट में बच्चा छै एते गो अरे तोरी के यानी बुढ़वा फेर से हमर भाई लावे के प्लान कर रहल छै लाबै के ना एकटा हम छेबै छै तऽ दोसर भाई लेतै कुछे दिन में जनमै वाला छै कुछे दिन में जनमै वाला छै हमे के सौतीना जाय वाला ये घर से बाप रे बाप मौगी के से एक साल से बाहर में छै आ अहाँ के बाप बाप रे बाप मौगी के गहना पर गहना एकदम से फल फूल पर फल फूल मौगी के तऽ चाहे छै कतऽ के धरी आ कतऽ के उसारी के बुझली सौंसे गाँवमे बौआ की कही निकलै जे छी से अहें बापके चर्चा अहें बापके चर्चा जे जुआन बेटा छै तकरा बियाह नहि करै छै आ ई बुढ़वा बूढ़मे बुढ़ारीमे घुढ़ारी करै छै हमरा शक कनि मनि होइ छल जे आखिर की बात है जे बुढ़वा हमरा बियाह करे ला नहि मानै छै आँय ओ तऽ बुढ़वा अपने प्यार मोहब्बत के चक्कर में फसल है तऽ हमरा बियाह शादी की करतै ओ अपने बियाह करे के फिरकार में लागल छै आ बच्चा जन्मावे के फिरकार में लागल छै बुढ़ारी में घिढारी करे के फिरकार में करबो नहि करत अहाँके बियाह ऐसे तऽ नीक नहि हैत तऽ कोनो छौड़ी मिलैए चाहे फटले पुरान तकरा लऽ कऽ उहरि जाउ ओहेमे अहाँके भलाई यऽ। बाप माय से उम्मीद नहि राखू जे अहाँके बियाह कऽ देत। नहि। आँय, अहाँके माय केहन यऽ, बुढ़बा मनुष्यके शासन नहि करै छै। आँय, अरे- आ बुढ़ारीमे जे सौतिन लऽ जाके बैठा देत तब अहाँके मायके आँखिसँ लोर चुअत। अरे ओकरा पता रहतै तब ने, ओ बूढ़ पुरान की जाने गेलै बुढ़िया सुइया कथी छै नहि छै। आँय, अच्छा ठीक छै, राखू, बस करू। आब जाइ छी, खाली बुढ़बा हमरा भेट जाय ने, तकर बाद हम बुढ़बाके देखाबै छी। हम हम अहाँके बुढ़बाके हम नीके देखाबै बात छी। कहब बौआ, हमरा ठीक छै, कोन जाउ। जरूरी छै जे गाँवमे जाउ। सुनलहुँ तऽ घर टेंशन, बाहर टेंशन, जतऽ देखू। कतऽ छी? ये खाय लए दिअ तऽ खाय लए। लऽ, भूख लागल अछि। भूख तऽ लगल आ छौड़ा जे ओते गेलै खिसिया कऽ मांगल आ निकलि गेलै से टेंशन छै। ओहि टेंशनमे हम पड़ल छियै। छौड़ा कोना गेलै नहि गेलै, नहि खेलियै अपना, नहि भनसा बनेलियै, कुछो नहि केलियै। कतऽ गेलै? आ भागलै ने तखन कि ना छौड़ा एलै घुरि कऽ घर। घर नहि एलैया? नहि आयल छै घर। बाप रे बाप, नाको दम कऽ देलक। आँय, आब लगैया हमरा हँ जे किछु उपाय सोचऽ पड़त। कह तऽ, कहीं कोनो छोरी तोरीके बियाह कऽ कऽ वएह टेंशन हमरा भए आँय? कल के जाइ छै उड़ैर जेबै। उड़ैर जेबै कहै छलै ने। हे भगवान, हे भगवान। जाके पेटकुनिया देने छी, खानो नहि बनेली। ई धिया पुता नहि एको रत्ती समझऽवला अछि आ नहि सुधरऽवला अछि। आँय, अखन जे बियाह कऽ देबै, बाल बच्चा हेतै आ हमरा तोरा कते दिन, कते दिन? हाँ, आँय? हमरा कैला बियाह शादी करबा, हम कैला बाल बच्चा जनमेबै? तू बुढ़ारी में बियाह कर आ बाल बच्चा जनमाबा। देखी देखी। देखिए कथी। देखै। ए, सुन, एकर तू लीला जानै छी? ई भुटिया मौगी से फसल छौ आ भुटिया के ढीर के छौ पेट, एते टा मौगी के पेट सएह- है सएह बजै आ छै। बियाह शादी क के लऽ के आवे वाला छौ। रे रे, तोरा मुंह में कीड़ा फड़ल। लोक सुनतौ तोरा की मुंह में कहतौ? कीड़ा फड़ल। बता अरे, गेलै बुढ़िया। आइ, पूरा गांव में हल्ला छै कि बुढ़वा के भुटिया जे भुटिया वाला भुटिया के अथी पेट के छौ बुढ़वा। भऽ गेलौ नाटक। नाटक तोरा बियाह कथी? नहि करै छौ तऽ कोनो सबका दोसर बात बेचा। पता छै सबका। आँय, कथी बुढ़िया के नहि बुझै छै तब ने आँय, हमरे चाख में धूल झोंक आँय, दी। अरे धूल झोंक दी। रे, जखन तोहर माय छेबे करौ। हाँ, आँय, तऽ तू खेल नहि खेलाबा तू। अरे जमान से तऽ कहियो बाप ककरो टोकबे नहि आँय, केलकौ। पूरा गांव में शोर छै, नहि टोकल के पूछे तऽ कहै छै क्रिया खेला। आँय, भाई क्रिया खेले बात सही केले। नहि, नहि। बहुत जल्द बियाह कऽ कहै कऽ। छै बा छौड़ा आँय, की तोरो बोलै नहि विश्वास होइ हमरो छ? लाज होइए। आँय, तोरा नहि विश्वास होइ छ? आँय, एहि उमर में हम ई सब करब? नहि, ई बात तऽ आँय? कहियो नहि भए सकैए। अरे ई नालायक भऽ गेलै तकर बापो नालायक भऽ जेतै। तोरा अच्छा, बता ठीक भए है। गेलै। ठीक है, तू नहीं कर सकता, हम माथा पर हाथ रखी क्रिया करे तो मैं के माथा पर रखी क्रिया। क्रिया के खेबू? सच्चाई बात किया नहीं? अरे, सच्चाई बात किया नहीं? बाप के हाथ हमरा धरबै छियै रे। हमरा बियाह शादी नहीं करता, छोड़। बाप रे, लोक की कहतै गो? देख, बाप देख, रे, देख, बाप रे, लोक की कहतौ रे, रे, ने तोरा ने। चक्कर में कहै छ ना? हैं? आज तोरा सौती लाख के बुढ़ारी में बैठा देतो, एकटा बच्चा जन्मा देतो तऽ नीक लगतौ तोरा? मंगला अरे लोक कहे बाप बुझि गेलियौ, बाप दुश्मन भऽ गेल छौ। जेबै। दुश्मन भऽ गेल छौ, बुझली ना? दुश्मन तू बियाह तोरा करा हम चाहे घर में टपनाइ हम बंद कर देब। हम बियाह करै चाहै बुढ़ारी में तू का भुटिया मगी से करा लेबो। भुटिया मगी का ढीर करा कर लेबो, दे, जेहने तू हेतौ, जेहने तू हेतै, करा करियक भुटिया नहि के हेतै, ढीर तकरा केने संगे सब बियाह बच्चा करा लेबो सा। बच्चा आँय? जन्मा दहत। रह तोही सब घर अगर दुनू हम बाबू नहि रहब, घिनौना भए हम नहि गेलै। रहब। घर में तू जा कतऽ जेबह? एते आसानी से पीछा छोड़े वाला बेटा नहीं छिय तू। चला जता जेबह तता हम पहुंचबा, तोरा डेन हाथ हम तोड़ि देबो। मुंह से कही बाप के पूरे गांव में हल्ला छौ, पूरे गांव में हल्ला छौ। मुंह से कहिए गाय बाप के ई कहिए बूढ़ में एहन लीला करै छै। जर जवान बेटा एता पड़ल छै काँच कुमार, आँय, जवानी एता ढहि रहल छै आ ई बुढ़ारी में जाइ छै प्यार मोहब्बत करे ला। अरे आइ तक ओकरा आबे दही खरी, ओकरा अरे डेढ़ हाथ तोड़ि मंगला, देबो। अरे हाथ लगबै छी। हाथ बाजऽ हड्डी तोड़ि देबै। अरे इज्जत पर पड़ै छै, बेटा पारतै, मारै पारतै। छै बाप माय। तोरा नीक लगतौ? सब दिन बैठा देतौ घर में तऽ गौ तोरे ला हम बाप। करै छी।